लागैया ने। हाँ ये दाई। कते में लेलियै? हम कहाँ लेलियै, ओ तऽ बियाहे में नहि देलखिन रहए अहाँके भैया। ए किया अहूँके पसन्द पड़ि गेल बा की? आ ओकरा ललिता के बियाह छियै परसुखना, आइ तऽ गोसाई गीत छियै, कहलियै इएह साड़ी एकटा हम ठीक छै तऽ कोई बात नहि, सोमवार अगर में जाय अहाँके अहाँके पसन्द यऽ तऽ भैया के कहबै एहने साड़ी अहाँके आनि देथिन। कनी हंस का कहू, कनी कैस का कहू। अहाँ एकरा ना बात बता ए, चुपचाप देवी रास्ता पर से नहि छ। ऐ यौ कतऽ बौआ, घर जोगे? अहाँ एना किया करै छी? अहाँके नाम तऽ सुनै छी जे बहुत इज्जतदार अहाँ नाम यऽ, अभी लेकिन इज्जतदार नाम छै ने। लेकिन करनी केहन यऽ यौ बौआ? अहाँ एना किला जे छै से देखै छियै लड़की मौगी सबके तऽ जिसका रहल सब छै। दिन जिसका उधर छै बात जाता ए, रहै छै। कथी चीज के लिए ओकरी, कथी चीज के लिए हमरा ओकरी? से तू गीत क्या गाबै छी? अरे गीत नहीं गाबि सकैए लोग। हमरा तक गाब न तू। मन खुशी छै तब गीत गाबै छै। कनी हंस मतलब का कुछो कहू। ए बौआ देखियो, अबे कुमार ठेली छोड़ी बियाह नहीं जो से नहीं बुझना जम गया। या मुँह फरियो देबो हमर। मुंह फोड़ि दै छै ओकरा, कनी एक जबान में ताला लगा। दाइ, अहाँ एना नहि बाजू, हम समझा दै छी सब हिनका। नहीं हमरा एना का जिसका देखे दे भौजी हंसी के आंख मारलकै हो भगली की। आ हे ए आंख मारे जाओ। त आंख मारली ना अखनी? सुनू दाइ, हमर आंख बौआ, दीपा डेढ़ छोटे हमरा छै। से लाग देखियो ई कुमार बार भेलै, एना जे कहै छै तऽ शादियो विवाह मे छै तऽ किया तऽ अहाँके अपना घर मे नहि यऽ अहाँके अपना बहिन जेना बौआ माय बहिन नहि छै जरा। आँय? केना अहाँ करै छी? जेहने अपन माय बहिन तेहने दोसरो के माय बहिन समझे के अबे चाही। माय बहिन छी तू जे माय बहिन कहबो गया? बौआ, गांव के जे छै से माय बहिन छै तऽ कना माये बहिन ओकरा होइ से छै। हम लपट लेबै आइ दिन से, हमरा देख के गीत गाबि तऽ मुँह कान सब फोड़ देबो हम। ए बाप रे चुपचाप बाप जा रे। नहि छ। ये गीत दाइ नहीं गाबे, फिल्म वाला कहीं नहीं गीत नहीं चले थे तब नहीं गाबा। तऽ ओना माथा गाबि गाबि कि हमरे दिशा देख कऽ। एकरे दिस आँखि से बौआ। पका जाइ छै, मुँह से बजा जाइ छै। आइ दिन से जे हमरा देख कऽ जिसके बजा जाइ छै, ठीक छै, अगर अहाँके लोक जे दूगो सुनत तऽ की कहतै? आइ फल्ला बाबू के नाम के तऽ इज्जतदार, आ इज्जतदार के काम केहन जे छै से काम केहन छै? इज्जतदार। हे आइए से इज्जतदार नहीं छै। तऽ? तीन खानदान भए गेलै हमरा इज्जतदार कहे में, से बात दुबई ले। गे दाइ, गे दाइ। जो ना तू इज्जतदार अपना घर में रहिए तऽ लोक कथी ले जिसके एहन करनी रहत ने तऽ दू चारि आदमी लगन अगर बोल देम तऽ सबटा अहाँके इज्जतदार जे छै से मिट्टी में मिल दाइ जायत। भैया। ताहि दुआरे करनी कथी छै? हमर करनी कथी छै? आँखि के मारली तू? करा आँखि मारली? हमरा? हाँ तऽ हम आँखि मारलियै तऽ हमरा आँखि दिसन तू देखली कि अगे? बौआ, रास्ता में चलै आँखि छियै तब मारै तऽ छै। एक बार हम दगा छी, 10 बार दगा तू छी। आ तू हमरा से गीत गाबी देख कऽ तऽ हम आँखि नहि आ तखेता। तोरे टा दिसन गीत गाबलियै, एकरा दिसन गीत नहि गाबलियै। माय गे माय गे, बौआ तऽ हमरा दिस अहाँ किया? चलो भैया कहब। आइ हमर घर वाला अगर देखते छै केहन यऽ, अगर जानि जायत तऽ अहाँके फेर नतीजा नहि करत। ए बाप रे, घर वाला तो ही दे ककरो घर वाले जी, हमरा आर के नहीं जे घर वाली दे। अहाँ बहुत इज्जतदार आदमी छी तऽ भला आदमी जगते चलि जाउ, अपना केकरो तरफ अहाँ नजर नहि उठाइयो। मुँह कान केहन लागै छै, मुँह झौसा कऽ। मुँह अगे तोरा केना सन छै? नीके लगै छै के तोहर लगै छै छोड़ी जोगा मुंह, हमर लगै छै छोड़ा जोगा मुंह। देखियौ। देखा का चौदह बेर छोड़े जोगा मुंह, छोड़ा जोगा मुंह लगा। देखियौ तऽ केना करै छै। हम कहि देलियै। ए, कथी छै रोड बाट पर भोरे भोरे? भोरे भोरे देखियौ ने, हम नहि हो जाए जा रहल छलियै इधर से, आ एने जे छै से आगवा छै, केनी हंस कऽ बोलू, केनी एना कऽ आँखि मारै छै। कहू, हमरा हिनका आँखि घरमे मारै नहि छै छै? तखनिये से। आँखि मारै छी तू? हाँ। आंख मारे छै, आंख मारे देखलिए तू हमरा? हम देखलियै, हम हमरा देख आँखि मारली ने तू, कहली ने। अगे छड़ी दे, झूठे बजत बजत ढेर जिंदगी भेट गेलौ गे। सुनू, हम झूठे नहि बजै झूठ छै। नहि अरे बाजै एकरा छै। क्या डबर तुहार एले छोड़ी के बियाह नहीं छै रे। तऽ तोरे नहि होइ छै तोरे छौ। एकर टेंशन छौ। ओकरा से तोहे बियाह करबी, ताहि खातिर तू आँखि मारै छी। ओए, आंख मारे छै, गीत नहीं गाबि सकैए लोग। तोहर नाम बहुत चर्चा छौ इज्जतदार मे, आ काम तू बेजतिया वाला करै छी, लाज शरम छौ? ए, ए, ए। ए, हे, कथी है हे? बेसी उंगली नहीं देखा छोड़ा, ये लिए बात बुझियो। से 3 दिन हमरा एना बात करलक। तोहर नहि बुझले, एक ना तोहर बारे में और सुनने रहिए हम। ओ यो तलिक ने सुनने रहिए। ओया ई इज्जतदार लड़की छै, ई बड़ी नीक से बाजै छै। ओहि दिना तू हमरा देख आँखि नहि मारने रही? ओहि दिना ओतऽ जाइत रहियै तऽ एकरा एकरा जे छै ने। ओ ए ए ए ए, चल माय लाय तू। बहुत नहीं लगाने का। नहीं करू, ए, नहीं करू। हाथ नहि लगाने हाथ का। नहि लगाने के चिन्है छी इज्जतदार तोरा? आदमी के देखियौ हाँ, कोन जे छै से के एकदम छियै? बेइज्जती लोग होइ छी छै। के छी? लोग में एकटा लोग है छै। अबे एकटा लोग में कुलोग है भी। तोरा लोग उ सब लोग देखने छियै। आ तऽ कथी आ पहिले तू की बात छी? बुझि लिअ। यौ बौआ, बात की बुते अहाँके सही चालि नहि नीक यऽ, नाम जेहन ऊँच यऽ तेहन काम जे छै सबटा बूच यऽ। ओए सही एते हम काल कहै छै। नहि, हम सही कहै छी बौआ, अहाँ जे छै से चुपचाप जतऽ ई जाइ छै बौआ ओतऽ। छियै बौआ, ओकर बियाह नहि छै। तू जे एते बूढ़ भए गेली, अखनी तक बियाह नहि छौ, कनिया करि दै छौ, भागि जाइ छौ। इएह खातिर भागि जाइ छौ, किया था छौ? आ तोहर कनिया रहै छौ? हमर तऽ बिहेन भेल छै, कनिया कतऽ से रहत? बियाह भेलो ने किए से रे? तोरा नहाइत नहि ने छियै, हेतै तऽ नीक से हेतै ने। बौआ, ठीक है, कहलक। चल माय लग हे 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 नहि कर हे हे हमरा ठीके दस हुनका पाँचटा एना हिनकर नहि बियाह हेतै भेल, एना नहि पाँचो कनिया सुधरतै चलि एकरा गेलै। माय लग चलू हैया आ तऽ एकरा हैया सीट देखी करू ना बढ़िया देखी तो हाँ हे हे बाप, एखन हम अभी जाइ देखी छी। बौआ की देखै छी अहाँ मरद छी कि की छी हिनका पकड़ू आ लऽ अरे चलू। मरा छी की खून कर दे लेकर जा नहि तऽ अहाँके माय लगे लऽ जेबै। दस टोल में इज्जतदार नाम से हम फेमस छी फेमस तऽ इज्जतदार एना नाम सँ- ताकी तऽ लागै छौ मुँह एना एना कर हाँ हे हे ए हे की हे हे हाथ नहीं लगा की एकरा माय लग चल ले एना नहि हाँ हे हे ए हे हे की पकड़ू पकड़ू ओकरा हैया हे, हे। बाबूजी हाथ पकड़ू ने हाथ पकड़ू ने अभी जे रे इज्जतदार नाम से से भूल ले तू आइ तोरा नाम या तकर नाम के करनी देखियौ की हेतै। चल ई पकड़ा गेलै, एक आदमी हमरा और कहना रहे अचड़ी गया जगह चढ़ी गया जगह चढ़ी एना नहि हेतै चलू चलू नहि जेबै घर पर एकरा माय लग जाबै पंचायती बैठ घर पर नहि जेबै पहिले चलू हिनका घर पर आ ई कोनो ठीक काम नहि केलखिन हँ देखियो ना ओकरा से गई ना देखियो ना। ये दाइ के दाइ आइ यौ एतेक बाबू भौजी हाँ हे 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 ए मारियो नहि मारबै तऽ बौआ छोड़ू छोड़े वाला छै चलू धनी घर के चलू नीने चलू बेटा भए के हाँ, हम हे। बहुत बड़का हीरो छियै देखी तऽ छै कोइ हमरा दुआरि पर देखी तऽ छै लाइनमे कुछो देना सटा दिन लगुआ सब भोरे निकलि जाइ छै हमरा दुआरि पर से एगारह टा देना छै उठतै माल जाल की खेतै लाइट छुच्छे छै ये कुछो नहि देना रहै छै ई सबटा बा हमरा दिन लगुआ सब एहन एहन बरद एहन एहन भैंस कहतै दूध तऽ खेबो बिना छाल ही लगल दूध खेबे ने करबो हेले खा जाइ जो उठिए आब हमरा कुल्हा वाला से जा रही है एक टबा जे गेलै हमर ई बकलेलहा भोरे उठै छै दुआरि बदला से कोनो ओकरा केहन संस्कार देने छी गे केहन बेटा जन्मेने छथिन आ एको अथी ख्याल छै केना मारै छी बातो नहि अतैया अतैया ए जोड़ा से हमरा बड़ बेइज्जत करलक मैं गे छौ बेटा कर तोरा बेटा के कहै छी ने एता सुन एकटा बात कह तऽ। बेटा के केहन करतब सिखैले छथिन भैया रे तोरी के हमरो मारै छै ई। देखियौ तऽ चाची लोक रे मारै छै। देखियौ देखियौ माय देखियौ बाबू को कखनी मारलक तीन उठा रे आँखे फोड़ि देबो आँखे तोरा दुआरे का मारही मारबो नहि ओना कते मारलक देखियौ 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 एको अथी होइ छै खिया पहिले बात बुझ ना कथी बात बुझ ना। आय आय एकरा ठीक करबो माय हम दुआरे छी बोलाय आबै छलियै हाँ? ओने खेत दिशा से आ तब हिनकर अरे। बेटा फेका तब आँखि मारैया हमरा अते सबके इज्जतदार हमर बेटा इज्जतदार अते छौ हमरा बेटा के बात न छी हमरा देख के तीन ई दिन नहि चारि खोला दिन देबै ए, खोला दे पहिले। चेती बैठेबै आइ तभी हेतै कनि ए हमरा सोझा में मारे छी टंगा देबो हमरा दुआर पाइ पे गे मारलक चढ़ बैठ ए ए रुकू ए एकटा बात कह तऽ तोहर बेटा छियौ ने हाँ तू केहन इज्जतदार छी एहि 10 गाम में तोहर नाम प्रचार छौ तोहर बेटा देखी आँखि केना ए मारै एकरो छै एकर नहि छै गौ बा ई दुआटा आबै छलै एकरा रास्ता में गीत गाबि कऽ हां आँखि एना एना आँखि मारै छै की बात ना एक दिना ना तीन एकटा चारि बात कह दिना। तऽ तोहर घर के जे बहु बेटी के कोई लाइन मारतो तऽ तोरा केना हेतौ आ ओतनी मैं नहि। गे कहियो जिंदगियो में नहीं आँख मारते कहियो मैं गे। जिंदगी केना के मारलको तऽ आँय? की करै रे छी? मे गे अपना माय के मारै छै चुप तखन तऽ कते डंगलही एकरा डंगेलियो ना आब डंगेबो कहलिए चल एकरा माय लग कथी छियै? बान्हि कऽ ए। कोन कहै छौ कथी बौआ? हे? हे ई पेटे मार है गई बात सुन के सुन हमरा देख के आँखि मारै छै की पहिले अखन देबो अखनी देखबी तू पहिने एकरा आँख मैं गे हाँ हमें तीन देखियौ देखियौ तीन पुष्टा से हम छियो ना दी के इज्जतदार गया तीने पुष्टा से नहीं पेटे में ये रहे हमरा तबे से इज्जतदार छै हमरा इज्जतदार लात मारलको कहियो ना कहियो कोनो हम लोग कहै आइ छै ई ना तोरा पेट से निकलल आ लात मारऽ लागलो आँय कहियो जिंदगियो में नहि भए सकैया हे देखी हे सुनी कहै छौ देखियौ जेहने बौआ। माय तेहने बेटा केना बोलै छै छठिहार जे हम करैत रहियै ने तऽ दीप जे नेसने रहियै ने एकरा दीप पर नजर चलि गेलै तऽ ई वही दिन से हैया देखी आँखि चमकै छै एकरा ई चमकी नहि जाइ छै आँय बुझली एकटा डॉक्टर रहै बड़ी बड़का डॉक्टर बुझली ओकरा लग गेलै अहिना केलकै एकरा जेलमे कर देने रहै जेल से छोड़ा के लाबल निकल के आँखि मार एकरा जान में देखी हमरो ल मारै छै देख। आइये माय। कथी ल मारली? दाइ, ई की बाजि रहल छथिन? आइये माय, तऽ अहाँके बेटा के पूरा मिथिला में एकरा सन के इज्जतदार रामलाल सन के कोई न छै। तीन पुस्ता से इज्जतदार आबै छै हमर खानदान। भैया देखै छी ने हमरो लागे। हाँ ये दाइ। एकरा मतलब प्रॉब्लमे छ। हाँ, छठिहार जे करै छै लोक कहै छै ने दीप देख जाइ छै धिया पुता, दीपा देर भए गेलै, डेरिया भए गेलै, बुझली? आइये माय, तऽ छठियार में जे दिया दै छै हमरा बेटा के होते। दिया देर भऽ गेल छै हिनका बेटा के। आइ के एकर देखै छी ने छोट नम्हर छै, दीपा देर भए गेलै। ए, देखियौ एकरा ये। प्रॉब्लम छै। कथी लए मारली एहन के? हाँ, देखियौ। हे, हमरो ए, लए मारै छै, सबके नहि माइयो देखै के छी। मारै छै तऽ माइयो सब। मारे ए जोड़ी हमरा बड़ मार लगे। की तऽ कथी लए मारली एहन ये के? माय, हमहूँ नहि बुझलियै, हमहूँ जे छै से पछाड़ी में बहुते गारि एकटा बात देलियै, बौआ के कहू। मारलकै। तोरा जब बुझल छौ हमर बौआ। बेटा के आँखि एहन छै, आइ काल्हि समय साल खराब छै, लोग बुझतौ। कहै छौ, ले एकटा बात कह, आइ तोरा गाम मे रहियो हम बुझलिए छियै दसनी काकी के बेटा तऽ ननै एलियो। दोसर गाम मे जाके जाय मारतो तऽ मुँह कान लोग नहि फोड़ि देतौ, नक्शा बिगाड़ि देतौ तोहर बेटा के। चश्मा लगा लेबी तऽ ना। माँ, बहुत इज्जतदार नहि है, हेतै तऽ बहुत इज्जतदार छै। एकटा चश्मा हिनका देने रहबै तऽ केकरो तरफ तकबे नहि करतै, कोइ बुझबे नहि करतै जे हमरा आँखि मारैया, बुझलियै? नहि, देखियौ, गलती नहि छै। देखियौ, एना। हक में मारली तोरा आर के हमरा रामलाल के। ए माय, भोरिया नहीं जो कतो चश्मा लगा ले, एकरा चमकै माय छै। हमरा माफ कऽ देथिन, हम सब सहिए में नहि जानलियै, अनजान में आबि कऽ हिनका बेटा के मारलियै। महिला ले रहे ना, लेडी के होइ छै ने बड़का डॉक्टर, ई गेलै ने ओटा बैठलै डॉक्टर लग, आँखि मारलकै डिबाया। देखी की एकरा कहै छै तखनी से हम इज्जतदार छी, इज्जतदार। जेल से छोड़ा के लाबै। चलू ये गाय। ए, छोड़ि दियौ हे। बौआ, माफ कऽ दिअ, हम सब नहि बुझलहुँ ते अहाँके। देखियौ केना आँखि होइ छै, हे भगवान, की भऽ गेलै? महिला डॉक्टर के कहलियै एना एना बात, जेल से चलू निकालि। दाइ, चलू, हम सब नहि बुझलियै। जाउ, जाउ, ते। जाउ। जा। गलती भए गेलै भाइ। माय, बहुते मारली। हले ककर ओढ़नी चहले कथी एगो तरका वाला चश्मा नहि होइ छै, से दऽ दियौ बौआ। आब नहि ताकू ने, ओना ताकै छियै किया? अगर जेना मन जे तेना ताकबै ने। लोक छै आँखि भगवान जानै छै तऽ दहली। ठीक छै, जाइ छी माँ। फेर जबही आ तू बिन चश्मा के नहि कतौ। कहियो ना एकरा कदर। करिया चश्मा लगा। बेचारा के बहुते पता नहीं कहियो मारि खा लेतौ। सब कते मारे गेलियै, बान्हली। नहि मार मारलियै नहि गे, मारलू यऽ। मैं गे, ओ एकटा कुमार ठेली छोड़ी छै ने। हे देखी। से खाली एना करै छलै, ई छोड़ा एले मने से बात नहि बुझै लगलै, बान्हि देलकै हमरा। कम से कम लोग बात बुझै छै तब ने ककरो हम तऽ मारऽ लगै कहलियै छै। ओ दुइटा, एकटा महिला रहै एकटा लड़की रहै, तऽ हम कहलियै ओ कोनो झूठ बाजै आब छै। ककरो मेहर टेढ़ नाम छै। हमर इज्जतदार छै कि ककरो इज्जतदार, इज्जतदार, बहुत इज्जतदार बेटे एकरा से। बारे में बड लोग कहै छौ आँखि मारै छौ, हमरा नहि बुझल रहो तऽ हम कहलियै मारैत हेतै, तऽ आइ हम पकड़ि लेलियै। सुन ने बौआ, आब कोइ जे कतौ ई जेतै ने तऽ कहि दियै ओकरा जन्मे से छै छठिहारे आँखि दिन मारै से। छै ने। इज्जतदार है चार बड दिन इज्जतदार। नाम ई हमर हमर। कहियो ककरो बेटी पुतोह भाई आँखि नहि मारै छै। बाते नहि बुझैए। केहन गेलियै दीप दिस ताके आ गेलै छोट मे, हम एना छठिहार करियै ओकरा आँखि ताके आ गेलै दीप। या खा लेलक। देखी। कते आँखि मारै छौ? एहि जैकेट तोहर छौ। ले हम जाइ छियौ, ले मैया, हमरा से गलती भए गेलै। मार लेलही ने। आब जाइ छियै हम। नहि मार लियौ। मारलकै हमरा बेटा के। नहि मारलियौ गे। से मैं छोड़ दे, ई पटावा छोड़ा दिया। ले जो। आवाज छै, ले जाइ छियौ। तऽ मारि लेलही। नहि मारलियौ। एहन काम नहि करिह। नमस्कार, सादर प्रणाम। नमस्कार। दर्शक महानुभाव लोकनि, अखन जे अपने सब वीडियो देखलियै या, अखन आँखि चमका चमकी पर जे झगड़ा भेलै या, आदमीके आदतोसँ लाचार रहै छै, ओकर जन्मजात परिस्थितिए ओहिना रहै छै, लेकिन थर्ड पर्सन आदमी नहि बुझलाके बादमे ओ आदमी दण्डित होइ छै। ताहि दुआरे कोनो भी बात सत्य तथ्य पूछिके आदमीके जे छै से प्रहार करना चाही। धन्यवाद।